खिड़की तूने के गोरकी तू खोल अब खिड़की खिड़की बाबा। दीदी गाय गा बुढ़वा टांग दे देल दीदी। हाथ टांग कर लिया, हमर हाथ टूट गेल। गाय माय गाय गा बहिन के उठता ई बुढ़वा, ई बुढ़वा साइकिल लगे मारल का। अरे मारल झाटा उठता ये एखना कथी मारा छर छलो के मोटिया बिन उठ चोट लागलो तू अत बैस त। चोट लागल, चोट लागल है। बहिन के माय बड़ हमर बहिन के याक में कथी कोरी फुटल छलो बहिन के के लोते चिर देबो, चिर देबो, चिर देबो। आय मर जेबै। मर जेबै, मर जेबै। एना तोरा आँख में मारा छलल छला। आय, हमर बहिन के ठोकर के मारले रे बुढ़ा। ए ए कलकतिया वाली, ए कोई नहीं है तो कलकतिया वाली, ए कोई नहीं है बताओ तो काम। हम बुझली घुरबी लागलो। या हमरा बुढ़वा के मार देलक हे भोच कह के हे, हमरा बुढ़वा के मारे छै गाय। तोहर बुढ़वा हमर बहिन के केना ठोकर मारल का बुढ़वा जवान जवान लड़की के। मारबा मुंह पहिले पूरा देखता देखता देख हे बेसी बेसी हमरा लग दाम दाबी ना देखा छ कह दे छिया। मिनट। आगा तो राजा घीच के फेंक देबै ना कोन बाव काम देता ये भाग ना मर छी की कथी छी या। हाँ? दादी कोल दलका। छोड़ दे ना, छोड़ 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 दे ना। बुढ़वा कही का। हैं? कथी भेलै? ला बुढ़ा। कथी भेलै या कथी भेलै? जवान जहां लड़की देख का बुढ़वा के मन पिघल गेलै। कैला ठोकर मार देलकै सीधा। से नहीं मारल कैया, तोहर जवार बहन कैला ओनाहु तहने खूरे रोड पर चलैया। सेहे तऽ बुढ़िया। ओतरीटा के साइकिल है तऽ बच के रहतै ना। उठता उठता तू। जकरा चाहियो होइते हने ओहि पता तऽ मौगत केलकौ। गरमा गए गड्ढा तोड़ देलकै हमर बहिन के गए। हम हमर बहिन के गेम केना भी केना बियाह होतै हमर बहिन के आब? केना बियाह होतै? वो ओतबे के रोड पर कथी करै छलैया जे ठोकर मारै? चलै छलै। चलै छलै। चले चले तोर घर वाला उड़े चलो। नहीं, हम नहीं पतियाबै। भगवानो आबि के कहते एकर घर वाला ठोकर मारल के, हम नहीं पतियाबै। हाँ, हमरा पर साइकिल ओतरी टा के साइकिल पर हमरा बैठा के पूरे एरिया घुमाबै है फिरबै है तऽ कुछो नहीं होइ है। आँय? हम से नहीं बुझबै, आब एकर बियाह करे में कते दिक्कत हेतै। हमरा ढौआ चाही। कथी के ढौआ? बियाह के? नहीं, ओकर टांग टूटले तै के इलाज करे। भाग जो ल चल हमरा घरे, हरदी के दूध के पीस के लगा दै छै, बिख मरि जतो बड़ बिख। से है त तोहर घर वाला ठोकर मारल को साफ हो बिख तै दुआरे आय ना गिर। हमरे घर वाला के गलती नहीं होते, बेर बेर हमरा घर ओते पिटले हद न गदहिया के मार मारले हा, उनते दोख लगबै छी। पिटले नहीं था? आगे पिटले बाप नहीं? दा खिलौ लाज नहीं लगलौ वा? हां, ये मारे। बेटी दाखिल छल त ठोकर मारे त ओकरा लाज नहीं भेलै, डर वो नहीं जान भेलै। कने केना भेलै या कहू की भेलै या? हम जाइ छलियै। एकर ध्यान छलै दोसर ठामा। आ बीच में आबि के खड़ा भऽ गेलै। आब कही, आब कही ककर गलती है? अब तू कही, तू कही। ये फूलो ककर मार दल कहाँ बहिन के? हाँ, यहाँ यहाँ तो यंत्र या यहाँ के केना पता चलल? ये माँ गे, उ त एक नंबर के छिहत्तरा बुढ़बा है। बोल। बोल हमरा ठोकर हो मार दे। गए तोरा घरे लाइन मारा जाय हमर घर वाला कल खुद रात में तोरे सेनुराबा गेलो भई सेनुरी कहीं के। छौड़ी के आँय? तक तक के लाइन मारे हवा बूढ़ भऽ गेल। हमर घर वाला देख के तोरा सबके बड़ दिक्कत होई हौ ना, गाँव ने सब उजड़ जो, हम सब नहीं छी जाय वाला। ए दिक्कत ना होतै ओते। कहने- अपन ठाकुर कल फिरे भरि गाँव। हाँ, तब ये, हमरा ढवा धराओ, हमर बहन के टांग तोड़ देलक। हाँ, अस्पताल दियौ। जाय हाँ पड़तै। दियौ ना, बाप कमा के देने हम सब केहन के देबै, केहन के देबै है? ये केना नहीं देबै ये? चलू तऽ साइकिल उठाउ तऽ चलू। केहन के देतै? ओना कैला ओकरा मारै छियै से कहू तऽ। नहीं इधर है, साइकिल उठाउ यौ, साइकिल कैला उठाउ। साइकिल उठेतै? नहीं उठा दू ये। साइकिल कैला उठेतै? आय देखलू, बेसी हमरा लगमे दादागिरी नहि करू। हमरा घर लग बाटे जे जाब आबि के तऽ काट कुस धऽ देब घर पर, तब हम अच्छा ठीक देखा है। दिअ अहाँके। अहाँ चुपे चापे ढोआ धरबै कि हम पंचायत में जाओ कि यहाँ के घर वाला के नंगा नाच नचाओ से कहू? हाँ, तो जे बैठा किछु कऽ ले, पंचायत कऽ ले, नंगा नाच लगा ले, पुलिसवा सब थोड़ा दाई फौदारी कुर्सी लगा दे। सुनू ना। तो नहीं मान, देखबी तो नहीं देखबी मान। बुढ़वा। दऽ दू ने पैसा जे है पैसा दऽ दू। कैला दऽ दियै? भाई दऽ दू ना, अहाँके कैला गलती थाना है। फौजदारी करबै। नहीं देबै। पंच के फोन कर। नहीं देबै। पंच के नहीं, नंबर नहीं, पंच के नहीं नंबर। देबै, चल। हम पंच के फोन कर। चलू ना, नहीं देबै। चुपचाप ढवा धरो। ओते मारल त ओने मन भरला। ढवा धरो के हम पंच के फोन करबै। चलू ना, पकड़ू ना साइकिल। बियाह के करतै हैं? ए भाई दऽ दू ना जतर ब्याज तते। मतलब तोरे गलती है ना? हां, अब पलट तोरे गलती है। हां, ले साइकिल पकड़, पकड़ साइकिल हम दै छी। जाउ हॉस्पिटल ने जाउ, अखनी रुपैआ लिअ। सुनू ना, ओते से नहीं हेतै। यहाँ भरना कराओ आ टांग के कहा मुँहो में प्लास्टर करऽ पड़तै तऽ करायब हम, बाकी ढौआ पठा देब। एते भरने में लागि जेतै। ई दिउ पट्टी किना पड़तै। बेटा के 3000 रुपैआ हैया। पूरा हड्डी चूरम चूर भ गेल है। चूरम चूर सुखली तोहर लोलो चूरम चूर भ गेल। चल, तो चल, तोरा हम देखबै छियौ। हम जाइ छी बुझलियै, एकरा अस्पताल ल जाइ छी। अहाँ रहू गे, चिंता नहीं कर, हम छियौ ने गे। गे माय गे, केहन केहन बूढ़ पुरान भ जाइ है। के बढ़िया प्लास्टर करेबो तोहर, चिंता नहीं कर। कथी भेलो? कते रुपया देलकौ? आय कथी दुखाय हौ? हमरा चोट नहीं लगल है, कुछ नहीं भेल है। हां, तू नाटक करै छली। हां। कते रुपया देलकौ? कहै छै 3000 एक 4000 रुपया। 4000? हां, 4000 रुपया पै गेलै। आय आब ने डांस करते ना ना हो गे, सच्चा के गे तू नाटक करे चली। चल मौसा आनो, 10 दिन मौसा भात खाए। ये नहीं ये नहीं कर ना। आया आब कहू, आब अहाँ के कथी भल मन से कहे छोड़ी के कैला अहाँ ठोकर मारलियै? हम का जान के मारलियै? त जान के ने मारे त ओकरा यहाँ कैला 3000 रुपया दिय बेलियै या? भाई कहलियै दऽ दही। कैला हेतै कतौ टूटल टाटी वाला तो छोड़, बचा कऽ तऽ अनलियौ काल मुँह से। आ एकटा बात कहता। कथी? हमरा बचबै लए गेल छल कि मारै लए? तखनी तऽ बचेलियौ, आब अखने थुराय लगतौ। मरले में मर न तो तो कैला छौरी के देख कऽ ठोकर मारलिया। हम बचबै छियौ तऽ तो कैला 3000 रुपया दियली? कहाँ ठोकर मारलियै जाइल के? हाँ, तऽ कथी चुमे पर गिर पड़लियै छौरी? हाँ, तब छौरी के तऽ कोनो छौरा पर ध्यान, छौरा पर ध्यान। चरबा तो नहीं बोलते तो ओकरा एकटा दंशी तऽ सटहे ने दितियै हम आँखि ने। हाँ, गलती भ ओहि दिना हमरा मन रहे अठीबा ठोकर तऽ देखले पंचायत में कहलकै धिया पुता है यहाँ बूढ़ सूढ़ छी छोड़ि दियौ, तऽ छोड़ि देलियै। आ बूढ़ पर बच्चा के दया नहीं। वही केकर पुतौ छलै बड़ माय मारको किसी पुतौ केकरो रहे, गाँव के नगर नटीन उठि कऽ कतऽ से ने कतऽ से चलि आयल ही। गरम तेल का हमें तो लूट लिया मिलके इश्क वालों ने, बहुत ही दीदी। तंग किया। आबै छी कनिका घुरि के। आँय, घूरऽ जाइ छी? हां भौजी, घुमि के आबै छी। के हाँ, जाइ छी। नशा चढ़ा है शरीर। कतऽ छी? घूमऽ जाइ छी। घूमऽ जाइ छै तो कतऽ छी गे? हमहूँ जाइ छी कनि घूमऽ लए, आबै छी आबै छी। सबटा तो भसा कऽ तो धऽ दही भाई मोर कहि के उठा कऽ धऽ लेने से कपार पर आ भरि गाँव दुनिया बिनियात रहै। हमरे बहिन अहूँ के बहिन है ना? तऽ हम कहलियै लावाला हमर छोटकी के तऽ कोई नजर उठा के नहि तकै आ तोरा बहिन पर चिल्होर जकाँ सब रहू लटकल। केना नजर उठा के तकते अहाँ बहिन पर? नजर उठाबऽ के लागी लंबा होबऽ पड़े। बेसी ने हमरा लगमे ई टीडी फीसी कर। आइयो तऽ एकटा बात कहू तऽ हम अहाँके जिम्मा देने छी ने अपन बहिन के, कहने छी अहाँ ओकरा रेख देख करियौ, ओकरा अहाँ अपन टेंशन में रखियौ। देखी कबछुआ लत्ती के कतबो पेटीने बंद करबही तऽ ओकर चालि रहै लोक के लागऽ के, तऽ सेहो तोहर बहिन ह जतऽ जतऽ जाहे हम ओकरा टोकि दै छियै तऽ कहै अबै छी अबै छी, मुँह लागल बजैया हमरा से। अहाँ मुँह लागल बजै है, मारि के हो पीट के हो डांट के हो कुछो कर ओकरा समझाउ। अहाँके जिम्मा देने छी अहाँ कुछो कर, या बुझलियै? से बात। चाय गरमा दियै? जो गरमा दही ग, हम तऽ एतऽ अपने गरम छी न। कोन कोन कुकरम करै छलै केहन मतार बाबू, एगो बेटी नहि सम्हरै है तऽ धऽ देलकै एकरा डकैत निया के हाथ के, आ एकरा सम्हारऽ के जिम्मा है। रुक, हम कहला सम्हार। 1 महीना रहि गेल हमरा घरे तऽ हमर छोटकी बहिनो के हमरा बिगाड़ि कऽ धऽ देत, तऽ हम बिगड़ल के हम लऽ कऽ कथी करब? कोनो आइडिया लगबऽ पड़त। कतऽ गेल हमरा गाँव के छाड़ा सब मरि गेली कि जान गेलै। दोसर गाँव में कोनो ककरो सारि अबै है तऽ हमरा कोन के छाड़ा सब लुधकै है, आ हमरा गाँव में कतौ नहि है। रे या ठीबा छी रा पिपही रे दुश्मन सब कहै के मरत छै कि मरत छै चढ़वा सब कढ़ीबा कहीं के। कथी भेला? कथी भेला गाँव ने गुंडा फरस का घूमै छै रंग बिरंग के नशा पानी करै छै आ दिमाग नहीं लगबै छै। दिमाग दिमाग कत लगबै कह न केकरा सार के मर्डर कर के है? अरे सारा धुआ कौन ही वाला। अरे बाऊ के चप्पल खिया जेतो घर देखी करते करते बियाह नहीं होतो। हमर बात सुन, हमर एगो चॉकलेटी साड़ी आली। तोर साड़ी? हाँ चॉकलेट जकाँ बड़ चिकन पातरे छितरे मीठा ताई। हम कहियो तोरा रा एगो करम हमरा फूटल है जे गज पीबा भंग पीबा के अपना सारू बनवाला तैयारी छी। सारू एना कर देख आ मारबौ हम अखन लज निर्लजा कहीं। कह न कह न तू आ पीपी दुनू आदमी मिल के हमरा सर के पटिया ले। पटिया पट हम के जान गेले पटतै कि नहीं पटतै टाटी वाला। ओए सार के गारंटी त नहीं लेबो लेकिन हमरा से तो पटबे करतै। ए ता चुप, हम कम पावर बुझै छी। देखी जी के रे दुनू गरा पहिले बात सुन, पटिया ले ओकरा आ ओकरा अपना जाल में फंसा ले। बियाह करबा के लेल हम तैयारी छी। तैयारी छा? तो के बियाह करा दे है ना? हां खाली हमरा घर वाली के पता नहीं चला चाहिए। ओके ले ले आ सब एहन जाल फेकबी ना। हां एना कुछ रहबै कतबो छरपट रहतै त निकल जेबै। जो ऐसा अपना अपना मिशन ने भीड़ जो रखरी चौरी दिशा गेल छौरी पोखरी दिशा पोखरी दिशा पोखरी दिशा दुनू अपना मिशन में जो मिशन जखने सक्सेसफुल भेलै त हमरा लोग कहते लडुआ तो कना का मरल ही जे साफो मरि गेलै लाठियो ने टूटले। हां एबे गांव तब भेटब। अखन दीदीए गाम पर छी, कतू नहीं जाइत, हम चोरा के आयल छी बात करेला एनी मार खेत घायल हम भेलियौ गे तोरा प्यार में, देखलियौ जहिया संगे महार में, अनेक लागे चले सूट सलवार में, अलट चुमी रहो तोरा गाल में। सुन सुन अहाँ कते सुंदर छी बाप बाप, आँख चोन रहा है हमर के ना फैशन कर दो। फर्स्ट बार यहाँ लड़की देखलिए गांव में। हां ये कते दिन रहबै? हां अइयो तैयो बेसिए दिन रहबै। बेसिए दिन तब त मजा औते। ए अहाँ हम पीपी मजा आते। कई my गई ई त फूलो के बहिन है। कई my गे देख त केना ई गप करे हे छोरा सब जोरे। रुक जा हम फूलो के कहि। ए पहले नजर में आज प्यार भ गया हमरो दुनु। हां नंबर दे ना याद कर। हां कौन फटा तोरा? देख याद हो गेलो हमरो देखाओ ना। हमरा माइंड में सेट भ गेलो। त सार तोरा माइंड में भला हमरा भ गेल। सार से पर मुश्किल है। काल खुमा एही टाइम पे चिल्ला भेंट करेगी। अय्या हां अब जाओ। हां जाओ जाओ, हम कल आग लागी गिफ्ट लके हम आ कथि लके आब ने काल। हाय रे लडुआ कते निक आदमी हो। केना कहल के जो हमर साली के पटोगा आ ओकर सारू हम बनबो। केना गेली त सुतल है फूलो या फूलो जमा गे त घर में आग लगल हबा कत सुतल आग कत आग लगले पानी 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 सुन ना यहाँ कथि भेलै? कहाँ आग लगले? कथि भेलै? हे भगवान, ये यहाँ के बहिन नहीं हबा? नहीं है। कहाँ ये तो नहीं है, वो में बात दिसन गेल है। हां तो ओकरे देखै छी अंसा से दुगो छौरा जोरे बतिया छै, गंजपिया छौरा सब जोरे। हां के सब छलै? ये ऊच के सब छलो गे? कता? ओता बारी में। बारी में? हां उ दुगो छौरा हमरा बड परेशान करे। के छलो? नाम कहि न के, नाम कहि न। ये रस नहीं देली त अठी बा पिप्पी। गई my गे गे वो दोनों के एते हिम्मत। हां आय वो अठी बाग रे मो अठी निकाल रुक हमरा आबत कथि कहल से हमरा कह हमरा से नंबर सब मांग। नंबर? हाँ। आय नहीं कहली हमर सैंडल के नंबर है 6 ल लियो गाल में आओ। आय नहीं कहली? अच्छा तू नहीं कहली त हम कह के आबै छी देखा देबो ओकरा। रे हां फोन के लिए के लिए नहीं उठल के अब हम करबै त कर ना। देखिए हम फोन करबै उठेबे करतै। इंतजार होने होती हमर रानी। कहूं हेते मोबाइल चार्ज सारू पड़तो तो हमरे से। हां हमरा से करा नहीं पड़ते क्या? सार मुंह हो तोहर मुंह हा हीरो जी का फेस ओकरा का जाही पान ले। भौजी की हाल? बाबा ये ठीक है। कौन है? हां यानी कत कथि करे? यानी यहाँ के दर्शन याती उतार आयल छी। आरती? हां यहाँ सब कते चिकन काम करै छी ना बौआ सब की कहू दोसर के बेटी बहू के जिसको कइने छियै ना बौआ आय कोन काम दोसर के बेटी बहू के नंबर मांगे छियै ने बौआ आय चप्पल नंबर कहियै हमर 8 है हमर बहन के 7 है आ हमर घर वाला के 12 है भौजी याद आबि गेल आई याद आबि गेल याद आबि गेल हमर बहिन अहाँ सबके के साली बहिन साली के बहिन के ना कहियै केना नहीं कहबे आय केना नहीं कहबे बाऊ के बाऊ कहै छै माय के माय कहै छै त साली के बहिन नहीं कहबै कोन आदमी छियै हम हां सार के कहूं बहिन बनबे चिकन आदमी छी चिकन आदमी छी तो भौजी बाओ दोसर के बाओ आना टोटी वाला सब त तारे देब हम आय के बाद हमर बहिन के जिसकाले ना त जीव में भाला भोक देब हम कह देलियौ टोटी वाला रे हम खोता आदमी छी हमरा खरो से खोज लागि जाइए आ से मार मारल कुआ अरे भ गेल मिशन सक्सेसफुल भ गेल तू अपन मिशन सक्सेसफुल के अपने पास राख नहीं त होय रहल कोइल मरद नहीं छै कथी भेलौ तू मिशन पठाबै छै हां आ तोहर घर वाली आबि के हमरा दुलानी के बना देलक सोझे ओकरा केना पता चलि गेलै कि जाने केना पता चलि गेलै कोन कुत्ता के जलमल होय कुछो हम बात बजै छियै पता लगा ले हम सब तोर लग छै माफ कदा हमरा सब ओते काम नहीं होतो हो बाबू तो नहीं बुझै छै देख आब हम ओहन समय में कहबो ओहन जगह पर पठैबो बस एक बार जे मुँह काला कऽ लेबे ना तऽ बियाह केनाइ पक्के है पकड़ा जाइ छी से हम रहबो रखवारी करैत तू हाँ खट दबर जखने कहबो याठी कि फट सनी तो बिना ठीक दऽ कऽ दैये ए हौ एकटा बात कहत हाँ। तू अते फार्मूला हमरा आर के बतबै छ हाँ। उ फार्मूला अपने यूज करे कर ना रे अथी वाला हमरा बियाह दान भेल है हमरा ओइ टेंशन टेंशन नहीं ओकर बियाह दान भेल हे एको महीना रहि जेतै हमर बहिन के बिगाड़ देत ताहि दुआरे कहै हाँ हमरा मालूम है हाँ। हाँ जे घर भैया जब रखवा आई रहत हमरा तोरा कथी के टेंशन छी। अच्छा, चुप चुप हम तोरा फोन कर फोन करबा हाँ फोन करबो दुनू गोरा या ओए बारी देखो कतऽ गेलै फूल या my गए गई घर में या ना सुतल त ई फूलो नहीं बुझाइया मुँह कान झपने पड़ल है हमरा बुझाइया ई धोछनिया के ई अनसे के पिटलकै या बुझाइ मुँह घर में सुतल है ई करै छियै अखनी हे फूल गेल बहरा छौड़ा सब फोन कऽ दै छियै ई अतै एक बाजी कंठ समेत लेतै हम हल्ला करबै फँसि जेतै बियाह भऽ जेतै हेलो रे चल जल्दी से अबै हमरा घरे हाँ ई अकेले हो मुँह झाँपि कऽ सुतल अबै ना हम गेट पर ठाढ़ रहबो या ना फूलो नहीं है घरे या कखनी अतै टाँठी वाला घर में हम मुँह झाँपि कऽ सुतल खट दबर जो पचिया ले चिचिया तो एक आदमी मुँह बंद कऽ ली है मुँह बंद हाँ आ रंग बिरंग के फोटो खींच कऽ कहिया हम प्यार करै छियै मौगी के आवाज पहिले से दान करवा देब कते निमन आइडिया निकलला हो जो न टोटी वाला कह आइया तो श्राम नाम का कते निमन याद नहीं आराम से मोबाइल मोबाइल निकाल ना मंगे नहीं अबै है अरे फोटो खींच ले बढ़िया से बढ़िया से जीजा तो छै अइयो कथी भेलो भीतर में क्या है दीदी है ये हमरा कच्चा से मुंह बंद कर दे चाची वाला तो कथी करै छलियै घर में चाची वाला केना मारै छी अरे टोटी वाला रे चुप चुप बाजा खेला कत रे हमरा घर में ऐसा बाजे को काट ले है चुप तू भौजी पहले बात सुन ए चुप हे सब जाने है फार्मूला के या सब ई धारा पठैने बोल हमर साली घर में सुतल है हाँ। जो पजिया के फोटो ले है ओका फसो के बियाह करा देबो हाँ। ई चलो पठैने हे लेकिन है मैं त मैं मोरे कहता मैं खाता का हमर घर वाली मोरे खुद क्रिया हमर घर वाली मोरे हमने कुछ कहा बाओ धीरे में खा घर वाली देख मारेला चाहे ये आदमी आदमी है गोर लग छ ना जो जो जी बिया गोर जे नहीं मारिए कहले कि नहीं कहले ओकरा सबके कहले कि नहीं कहले क्या हां हां कहले नहीं नहीं हमरा गलती नहीं तोहर गलती नहीं झूठ मत झूठ मत कहता हां तोहर गलती है कि नहीं तब उ आर हमरा सब लाबे छलियो जेना मिठाई बनी चुट्टी लगी तेना रे छलु लटकल तब छोड़ धक हमरा घर कथि करै छ तोरा कथि होय तोरा कथि होय आय तोरा उ भारी लागे न आय तोरा कहली हेर चाह करला रेट ते करला अगर मार दे बदनामी करला आय टोंटी वाला कही का केला के ले के जाने के लिए दोसर के लागी कदिया खून त अपने लोग गिरे तकर पर भ गेल हमरा रुक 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 गोर लग छी हमरा एकरा देख के जरनी पड़ी ई हमर बहिन के बिगाड़ देतो ल जायो गावे गावे छिछियाला ओइ दुआरे मजबूरी न बस आवे रे रे कोड़ी बा ओ छटकिन में के बिगाड़ के बढ़िया बनावे के कोन अथी आय हम तो कहै छी बिगाड़ जाओ कम से कम बियाह त भ जतै उ उ रह त जतै कम से कम त त वहन बात नै बाज साज बाज का बियाह कर हां त हमहु अपन बहिन के साज बाज के करबै ना आय सादी सादी मत निकाल बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है मेरा महबूब आया है की बात आय कौन तो फाड़ी कौन तो फाड़ी मेरा महबूब आया है मगे ओना कैला करै छियै यै कथि भेल अहाँ के हम कथि खा लेल से ओना करै छियै बूढ़ भ गेली अखन तक बाजऽ के ढंग नहीं है बूढ़ कहाँ के भेलियै अहाँ से 5 साल नीचे छियै हम हां फूल फड़ल है अहाँ के आय फूल फड़ गया हमर फूल कतऽ से फड़तै बाड़ी में फूल फड़ल है हां सुनू ना कथी है सुनू ना हमर सुनू ना या बाजू ना अपने भूखे हमरा पेट नहीं कर हार छुबैया जल खाइ नहीं ला अहाँ के जल खाइ के बात करै छियै सब अहीं सन के आदमी नहीं एगो घर में करऽ वाला है एगो बाहरा करऽ वाला है एकटा नहीं दू दूटा करऽ वाला दू दूटा न नहीं हमरा घर हाँ तो करैया ना हमरा तो कोई नहीं एगो घर वाली ओहो घर वाली हमरा से टेढ़े रहै है तो हम केकरा कहियो दू तो टेढ़ नहीं रहतै यै आय अहाँ कोन सीधा छी जे घर वाली सीधा रहतै देख लो देख लो लोग के रोजो के घर लोग परोक्ष में पड़े है आ हमरा जहाँ सामने में कहब हम कोन ढंग के टेढ़ छियै यार जिलेबी जकाँ टेढ़ छियै हाँ यहाँ रहू ना रसगुल्ला जकाँ गोल बात करै छी ये से बात नहीं सुनू ना लडुआ ये नहीं पिता ना भूख हमरा लागल है लेकिन हमरा आबे है चिंता के बात नहीं है फोन करने छलिए हमरा यौते चिंता कैला करै छी जाओ ने हमरा कला बात टूटते अखने भैया का खा लेबा हम भाई को को कहि के ए गाड़ न पड़ू त गाड़ केना न पड़तो का तोरा बच्ची गला ठोकबे आ हमरा से जे फूल मांगे एले ना त फूल जका तता जब तुलसी पत्ता से पूजा क लेब हम ने जाइ छी फूल ले वाला जौवनी दुपट्टा वाला कहीं का हां त दुपट्टा में फांसी लटकल आएबे तू मंग मेहरा हां मंग मेहरा तोहर साँझ कथी कुछो नहीं त बचा लेली आ ई धोछी के कहिया दिमाग अतै जे साँझ आलू कमाइया जल्दी से अतै खाइ के लक आ भूखे पेट ने हमरा चूहा कोबी जोर भूख लागि गेलै भौजी चलि एली हम घर में नाच करै छलियै आँय बनबै में टाइम लगे ना भौजी हां बड़े टाइम लगे भोरे से खाली ओतने है हे बुझै छी ठीक ठाक बनबै छलियै अहाँ से बात करे हे राख देली खा लेब की हम जाइ छी अच्छा ठीक है फेनु ला के आबि कनी देर में हमरा बड़ काम है कथी भेला ये हमर त चलि एलै जल खाइ अहाँ के कोन साल में ये त ये बना जा बजै छी त ठोसि रहली कंठा सारू करू ना हमरा केला कहै छी हां त हम त है त करै छी अहाँ त ओहो कंठा सारू नहि कर सकब कहला कि अहाँ के घर वाली त जल खाइ लेबे न करे है छुछुआ जाब खाब एक दू मुँह घाव ने दीनानाथ कऽ दै है हे दीनानाथ मऊ के मुँह ने घाव कऽ दै आँय जानी का घावो हेतै ने त हम खैबै कहला कि हमरा जल खाइ है अहाँ के त नहीं है हमरा माथा दुखाइ लागल हाथ पैर धो के माथा आबै छी दुखाइ लागल हमरा। ये my गे हाथ पैर धोबा ला गेलै ई एतेक हमरा जिस कहबै है एकरे घर में काम करऽ वाला है आ हम जे कथु कुछो करबै तऽ कहते एना ना बा हाथ धोबा ला गेलै ये चिनिया के ये ने करती पौबे ने करबी केना करू नहि करू कुछ नहि फुराइए अखने हम लहाइबे कऽ देबै हमरा कनिका साथ भगवान कनिका दऽ दू जाके कहने रहे कनिका फटकार देवला तऽ केहन जानो भान सब रहै है बादल जे देखी ना हुआ ताका धो देलकै हमर मुँह करके आपको जलखे पकड़ा कर। तो तोर घर वाले के दिमाग नहीं छा। पागल बता है कनका दो देना बात नहीं बनवा ना जल्दी सलाम। कथी सब हते हौ? देखी ना फेंक ले। लोटो? हाँ, लोटो दो दे। लोटो। कथी सब ह खाइला? खइबे? हमरा घर से बड़ी कष्ट कनका खा ले ना, कनका खा ले। रुक बत्ती पकड़ै छी। हाँ उतर उतर बढ़िया बढ़िया से उतर। हाँ निमन से। हाँ हाँ या ना या ना ला पकड़ ले छी। ला हबर हबर खो ना। खोला ना जल्दी। देखी ना जे हे भेलै या से हे कथी भेलै हमरो नहीं पता है। कहने बढ़िया है बनल। कभी एलौ खेत में काम करे? अन्य भोरे एलियै। भोरे? कहि तऽ या कहि हमर फेवरेट है। तोरा निमन लगे हो ना? हाँ। धरा ना दाई। ओकरा पतो नहीं चलते जे तहूँ खेलिया। हाँ। छोड़ी के बाद बड़ निमन बनने है। हाँ हाँ। लागल किनारा दिल के टूट गेल नाउ रे। हे की होय है? खाइ छियै। आय हो? हाँ। पिपियो तोरा में काम केलको? हां काम नहीं केलकै, भूख छलै लागल, कहले आबि जो खा ले। अच्छा त एते लेट से खाइ छो? हाँ। अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं, खा खा। उससे आगे भात खाइ छ त। हां दाइरो है त। सुन ना एगो बात खा ले जल्दी से। हां। एगो तोरा से काम छलै। हमरा से? हां। कह न तू सब त कहबे न कर हमरा से कोनो काम त। या एक मिनट भ गेलै भाई रे, एना कर ना। हमरा से कोई गाल खोजो खोजवा करबा तब ना। रे भाई। हां। एक एगो काम कर ना, एते मुंह अपन सफा क ले। पैसा केना दै छो सेहो सब कहि देबा त ठीक रहतै। केकरा? कहलो काम है एगो त। न बा। हैं? कहलु ओ त छै हे। हमर घर वाली अते ल जेतै ई सामान के कनिका ओइ आरी पर ध दही त। हो इहे काम छल। देख ध दही ना की भ गेल? ध देबा त कथी? हम कुछ काम दे त हमरो काम नहीं भेटी हेबा कतौ। गौ भाई भ गेल यार पानी पीबे? नहीं भ गेल। हां त जो भ गेल काम। हां भ गेलै की आब कथी कतौ लोटो त ध खाइ छी। दादा कोढ़निया कहि के बड़े छला के हमरा खर्च चल खोइ आइल ले बाप के करेजी खो हाथ धोब जाइ छै। माय गे के गाड़ी अबै है? गे my गे। हां गे my गे कहाँ खाना बाबू? दाल लागले साग लागले है के खा लेलकै? कोन भय मारी के बेटा बेटी सब खा लेलकै हमर जलखै? ओकरा मुंह में बज्जर गिरौ कोरी फुटौ लकवा धरौ। लडुओ के नहीं देखै छियै, कतऽ चलि गेलै? कोने चली देखल तैयो की अंसाव नहीं धरल के ओहने खलिया लेने अलै। ई बेट खौकी के तऽ हम देखा देबै। जाइ छी घरे दू झापर मारि के सीधा गेल तऽ हमर हम फूलो नहीं रहै कि सौतीन सौतीन बेट के जेब तऽ राइस देबै हम सब चोकै छी। भौजी केला गाय पर छी केकरा? हम अपन ननद के गाय पड़ै छी। देखो ना जल खैला के एलै खलिया बर्तन लऽ के एलै। ई अहाँ के जल खे छलै एमे? हां। लोटा देखाउ त। ए भौजी विश्वास कर त एगो बात कहै छी, एमे हम देख लियो लडुआ के पीपी के खाइत। कथी जल खाइ? हां जल खाइ खाइत कोबी अथी कथी कही आलू खेत में। गय my गे एहि के मतलब अंसा जल खैलै नै छलै। ई गाढ़ी वाला मुंह में बज्जर गिरो ई सब खा लेलकै टोटे वाला लडुआ ना। हां आब हम बुझलियै, हमरा कहलकै रे भाई रे खा लेली ई रोड पर केना ध दे, हम ही धइले रोड पर। त तोरा हाथ में कोढ़ी ने फुटलौ रे? हैं टोटी वाला कहे का तोरा गाढ़ी पड़ो तोरा लखवा गिरो। भौजी भौजी हमरा की पता कि जे अहाँ के जल खाइ जे खाइ छल तकर बुझबी ना हम। नहीं बुझल छलै ना, नहीं त गरियाइए देब हम रोटी बेटी क देब। जाके लडुआ के गाय पर हूं ना। लडुआ के ओकरा घरे जाके ओकर बहू के ना हम गाय पड़ल त हमर नाम फूलो नहीं। आया कत गेलै गाय? गया छला हे भैया मोरी बेट खौकी के बेटिया नी निकालता। मम्मी कथी भ गेलै? कथी भेल? कथी तो खेत में कैला नहीं गेले। हां छलौआ वो पर माछ चढ़बै छी भूखले पियासले बना के देबे त बजर गिर पड़ता है। आय कर करे हम तोड़ देबा। हम कथी तो बुझै छी खाइ छै हमरा घर में। छलौ बहिन ध देने ओइना कुछो छलो कुछो छलो तोहर घर में नहीं छी तो हमर काहे ले हम भूखे रह गेलियो हम भूखे रह गेलियो भूखे रह गेल तो हमरा जिस कैले हा कैला कथी आय तो कैला कैला खाओ ना खाना हमार आइल त अपन खेलियो कंठा सारू कर गया कथी करबे से ये कते के सुनै छी लेलिया टकलो भ जीते हमरा टकला नहीं नीक लगैत रही हम ने तो जे समय पर जइते तो लगा कोदार सने हाथ देने त फेर की ना नहीं देलको तो चोरी कर लेबे रे चोरबा रे कोन चोरबा खानदान के छे डकैत के तो कथी सब खाना बनलो ला हम खेब ला हम खेब ला हम खेब तरकारी हां त ला खा दे ने खा ले ले ने क्या गोर लगै छी अहाँ के गोर लगै छी केकरो नहीं बात कहबनि त कथी करतै हमरा तामस पितवा हम खा लेबै बुझलियै हां नहीं कहबो लेकिन एकटा बात कथी सब दिन तोहर घर वाले हमरा ओत जल खै लेने तो मौस भात गई दैया तब तो हम जूता लगा तोरा जूतबाजी करबो आ तब ए ला सब ए तो तो खिया देले हा नुन का त साग छलौआ दालि छलौआ बेकार सन के तैयो खैलिया तो त पूरा गांव डंका पीटते ओते गांव गदैया के मान मार साग भात पर भूख लागल छल त घरे नहीं आवे भेल खाइ मुंह ना जूता ठोस देबो जूता खौ के तो चुपिया रह तो आइ नहीं जइते नहीं एते काल बेसैत त हमरा मांस भात चाही सब दिन मांस भात हां जो भाई के पठा दिए एक दिन के करेजी कटरो या छानि के पठै कथी हेलो साहब ए जो ना काल से हमरा जल खाइ चाही मांस भात सब दिन के एकटा मिर्चा एकटा प्याज हां जो बुझलियै जो या ई बर्तन छोड़ के जाइ छी सब दिन एही में चाही आ नहीं जेले ना सीधा बैंक में फुका देबे रेडियो में फुका देबे सीधा बात हम नहीं जाब ल के जल खै हो साहब हो साहब चुप ना बर बोमिया छ तो जो ना कनिका जे खेलका तकरा कहबे ल के जाय जे खेलकै या तकरा कहतै हमरा चाही केहन आदमी है साग भात खा के ओते दम दुर्गा है आ तोरा मुर्गा खियाबै छियौ तरकारी खियाबै छियौ एना डीजे भेल जाइ छै मुर्गा टंगरी का सुखैने जाइ छै देह हाथ आ तब तोरा मुड़ी पर खाइक नहि उठै हो जे खेत में लगा के पहुंचा देबी तो आय या जल्दी से ना भात भात तरकारी भरिया ओकरा घरे जाके माफी मांगि ली।